कथी करे जाय है घर घुसनी सब कोनो काम धाम तो है नहीं। ए छोटकी छोटकी घर में कथी सट जाय छै? कथी कहै छै माय? आय कथी कहै छै? तोरा जे कहने छलियो नहिरा से से तू दहेज लऽ के अइहे तऽ कथी लऽ के अयले है? माय जते छले हमरा बाबूजी के ओते तऽ देबे करलकै ना। जे कथी देलकौ? ओहि बगल चंगबार में खड़ा भेल छै बगल ने। तोरा कहने छलियो कि बाप के कहिए एक बोरा सरफ भेज रहे लगी तो से लऽ के अयलियै। सरफ हमर बापे के देतै। तऽ के तोहर देतौ? तोहर नाना देतौ? आय के देतौ? हे बजै छै केला ने? माय हमरो बाबूजी तऽ जबान नहीं लड़ै है तो चुरकी पकड़ के अभी घीचा लगबू से बात समझ ले। एक बार जे गेले तो तू नहीं खाली हाथ ले दोबारा जे गेले है तो तोरा कहने छले सब रकावे लगे तो केला लकलिए। माय हमरो बाबूजी तऽ काम करके जबान लगबे जबान लगबे जबान हां जबान लगबे हमरा से केहन केहन के हम देख के बैठल छी। जे देखी त पड़ोसिया के पुतोह के नहरा जाय है त रंग बिरंग के सामान लाबे आ तू केहन छै? हैं my अते नहीं पीता हम जाय छी। फेर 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 कन बे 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 हैं जा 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 पसे जा। आप जे नहीं लऽ के अयले तब तोरा हम बताबै छी। आ एकटा मेलकी नहीं कता है। दैया अड़ोसी पड़ोसी के बियाह होय है त नहिरा से रंग बिरंग के उज्जर कारी पियर सब रंग के सामान लगे आ हमर केहन खानदान में कऽ लेलकै बियाह से एकटा जरल रोटी नहीं लगे। गे दैया कखन कहलियै पानि लाबै लए? बड़की बड़की ए बड़की आइ तक अपन मीठी हम देबै कान में जे तू रख बैठल। की कहै छै माय? ओइ गे कोन मशीन खराब भऽ गेल? हां कान के मशीन खराब भऽ गेल तोरा? कखन से जे हल्ला करै छियौ तऽ सुनै नहि छी तू? हां सुनै छी कि नहि? खाना बनाबै छलियै हम नहीं सुनै छलियै। फेर बजबे फेर बजबे फेर बजबे फेर बजबे हैं खाना बनबै छलै तखन से तोरा खाना बनबै छलै? हैं गे गे हम अपना जमाना में हम 2 मिनट में खाना बना लै छलियै। हैं आ तू कथी करैत रहै छ अभी तक? जरना से बच्चा है तऽ नहीं लड़ैत रहै छै जल्दी से। फेर जबान लगेबै फेर फेर जबान लगेबही तू? हैं की मन में हो तोरा बता बता ना की मन में की मन में हो तोरा? हैं कह ना हमरा अब बाजै छकले ने बाजै छकले ने। हम तोरा कहलियौ आ तू ना अते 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 यो ना अते यो ना अते अते यो ना हैं देखियो मुँह देखियो केहन हो तोरा कोन कर कर हैं बाप के कहने छलियौ आ से हमरा बेटा लागी सोना के चेन लऽ के भेज दे लगी त केला नहीं भेजलको? हैं my हमर बाप कहाँ से देते होते? फेर बजबे फेर बजबे फेर बजबे फेर बजबे हैं फेर जबान लगबे तू हमरा से? हैं कह ना हमरा। अभी तक शादी में के सब कर्जा है ये ऊपर से सोना नहीं दे पता। कर्जा भेलो नहीं भेलो हैं कह कनी हमरा कर्जा भेलो से हम देबो? हैं कर्जा भेलो के नहीं भेलो से हम देबो तोरा? कह ना कनी हमरा। हैं कह तोरा जे कहने छलियौ बस बैठ ऊपर नीचे ऊपर बैठियो छोड़ में ऊपर बैठे हैं हैं तोरा जे कहने छलियौ कि एक बार गेले तो छोड़ देबी दोबारा गेले है तो तू अपना भाई के केला नहीं कहली? केला नहीं कहली हमरा बेटा के साइकिल देला कह ना। My हमर भाई बाप नहीं दिया सकते या होते। नहीं दिया सकता त केना छै हमरा घर में? जो हमरा घर में जा। जाले साइकिल लका जे नहीं एबे ताले तोरा हम उठ उठ जो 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 तोरा हम बताबै छी। कुछ लका नहीं अबे कुछो कहै छियै त बात are बाप के हेबे नहीं करल। दिया ला त देलकै लेकिन हमरा मन में होइ छल से कनी और जे दऽ देतै त हमर घर भरि जेतै। जेना जेना कहै छै तेना तेना तऽ ओकर बाप में तार भेजिए दे। लेकिन सोचै छलियै कि घर में हमरा जे जे नहीं हवा से सब ओहि पुतोह के कहि तऽ और सब हमरा भेज देतै। कथी करू, केटा उपाय है एकरा ना नया तरीका अपनाबऽ। तब हमरा बुझाइया ओकरा नया नया तरीका अपनाबऽ पड़त। तब हमर घर के सामान जे कम है ने से पूरा भऽ जेतै। सोचै छी कथी करू। चलू ना छोटकी, नहीं कानू बुझली, कानबे ना तो और कमजोर होते जाए बुझली ना। चलो हमार बाप के जते दे के रहे होते तो दे दे के आपको दे देते कहां से लाए। ओया हाल हमरो छोटकी बुझली। लेकिन चल पानी मांगे ना पानी दे दै छी आ पकड़ के अगर जे कुछ बोलत ना त दुनू आदमी साथे में रहब ना तो ओकरा हम सरिया दे बढ़िया से बुझली। ओकरा मार के जरूरी है बुझली। सब बहुत सही ले लिए। हां अब नहीं सब भी कुछ करेला पड़ते तभी बुढ़िया सो जेते। एकरा सीधा करना बहुत जरूरी है। चल पानी ल जा। तखन से चिचियाइ छी हम कान के हड़ताल भऽ गेल कान में। आय ला एते गरम हनतै, एते गरम हनतै। ला त हाथ ना ना कहली हाथ ला त हाथ ला हाथ ला हाथ ला हाथ ला तो छड़बो बढ़िया तू बड़ नाटक कर बड़ सता बुझले ने। तोरा आई कौन को दबा तोरा की बुझत सही जान पर मार तू। हां अब मान ले की करियो मान ले बड़ लाज बड़ रहे अब फट फट सता ले पूरा दियो लागे पूरा दियो बुझाइ तू कथि सब रखी अब सबके काम तू कर। आई से सबके घर के काम से कर। हम सब बैठ के खेबै। हां अब तुम्हें घर में रह लगी तो मागे मागे मारे मारे चल अब जा बेटा बुढ़िया है बोल लगल जान पकड़ मार के जान को सारी जी काय करल। चुप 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 पूरा के टूट गेल टूटी बढ़िया बड़ बच्चा का हम त कहै मुंह फोड़ दाई ना मुंह हाथ न बात न देह मांगला। अब जेते कहां अब अब जे देबो खाला से तोरा खाई पड़तौ जे ना खाई तोरा पड़तौ मार ना रह कर दिए देखो जा ये मां के छोटा पर देला फिर होला की होता ये ऐसा करल खाई तू बड़ा के। हां अब उठी ना देखा अपन पार में खड़ा हो के हला नहीं करू ना। लोग कहते कि बिना टूट गेल कि गिर गेल टूट गेल उहे ना लोग को है लोग के बातो नहीं मानते बुझलियै। ई सब त जानै छै कि सब के नहीं जानै छै लीला छै कि हम छै से कहै छै कि पुतोह के दुन के सताबै छै। बेसी बुझाइ छै देखै छी घूर पसरले छै आइ के झुका दे मुंह खाइ छी आ दिन भर सासन चलाइ छी से बुझै छी। हां देखै छी लाली आटा से घुसा ये काम करी बे नहीं दिया सकते कते एकर मजा छै अपना सब के कनावे में सब कुछ में बात करबे पूरा छै के मां है के के मां के पैर टूटले के मां उठ ना उठ ना उठ ना भगवान करे छै भारी हमरा मां के बाबूजी की भऽ गेलै की भऽ गेलै? उठो उठो आ की भऽ गेलै? मां के बाबू की भऽ गेलै? गिर गेलै मां से गोड़ टूट गेलै या। आ सुन ना बाबू नहीं उठै छै हमरा सब गाड़ी लगाइथिन। अरे अरे की भऽ गेलै? भेल की ये? की भेल से कहू ने, की भेलै? गाड़ी देखा की भेलै? की भेल? की भेल से बाजू ने? की भेल बाजू ने? काकी अरे उठाबी रे, उठाबी रे, उठा के खटिया पे दही, खटिया पे लागे। अरे उठा ना खटिया पर दही ना, हमरा से उठ है छल, लेकिन हमहु सुनै छी। की भेलै? उठ ना गे। की भेल? की भेल? की भेल से कहू ने? की भेल से कहू ने? की भेल? की भेल? के केलक ई? टांग फूलि गेल छौ। अरे बाजू ने किया ने बजै छियै? लागै छै डॉक्टर से देखबो पड़तै ओकरा। अरे भेल नै की से बाजू ने? टांग टूटि गेलो। दुनू मौगी मिल कर टांग तोड़ देलक। अरे चलिए हां, ओ त केहन दुनू लक्ष्मीनिया छै, सज्जन सुशील छै, एकटा अहाँ लग मुंह नै खोले है, ओ केना टांग तोड़ देते? टांग टूटि गेलो। देखै छै अखनी छोड़ दे, हां कुछो ने ककरो कहा डॉक्टर पे लए चला। रे किया मारल के ओ से त कहू ने? काका पानी लावे लग मारलक। ए हम ओहिना के बुढ़िए टाका हल्ला हम सुनै छी। नहीं हमरा त दोसरे से कोई, हमहु तोरा माय के चिन्है छियौ ने रे। ए जखन देखू तखन अहाँ ओहि दुनू पुतोह के अहाँ बड सताबै छियै। भरि दिन एहि खटिया पर बैसल, भरि दिन एहि खटिया पर बैसल, खाली ओकरा सबके दहेज ला, ओ किया नहि देलक, सोना किया नहि देलक, गाड़ी किया नहि देलक, मोटर किया नहि देलक, खाली भरि दिन दहेज के लोभ में पड़ल रहै छी। सुनो ना, हम कहै छै एकरा लए के देखबै, लए के कि यहाँ बात सब पढ़ेबो एकरा। अरे पहिले पढ़ा दै छियै ने तऽ फेर अंग भंग टूटबै, की भेलै से नहि बजतै ताबे केना बुझबै डॉक्टर? हम कहै छै ओते रवाई पोथी नहि पढ़ाए लए के चल एकरा बाहर। अरे की भेलै मारलक अहाँ? अहाँ के जे मारलक तऽ भरो दिन तऽ ओहि पुतोह के अहाँ खटबैत रहै छियै, सतबैत रहै छियै। आबिज भऽ गेल है दुनू मिल के अहाँ के। सुनैत रहै छियै हम के पड़ोसिया छियै ने, हम सुनैत रहै छियै तोहर कतबो कह देलही बुढ़िया के नहि बोलैत रहै छौ। हम नहीं कहबै पानी लावे। अरे हम नहीं कहबै, अजयगढ़ सन देर रह के कनी देहो हाथी लेबै ओकरा संगे त एना नहीं ने करते। हां ठीक कहली। एहन एहन के संग में त संस्कारियो पुतोह कुसंस्कारी भइए जेते। चल पहले लो चल डॉक्टर लग में, पहले लो चल एकरा। बाप रे बाप, आगे इलाज कर अभी। हम नहीं कहबै, हम नहीं कहबै। अरे लो अरे कोनो गाड़ी लाए से नहीं हेतु। राजा जो हम गाड़ी लावे। चल छोड़ दे, चल सुता दे गाड़ी से। एगो गाड़ी वाला नहीं तो गाड़ी में चल बता राख देबे खटिया लागे। अरे बगला इमोला खटिया पकड़ तू। ले ले ले। अरे बाप रे बड़ भारी छौ गो। राना गो तोरा उठ जाय छौ। उठा ले उठा ले, हाथ बदरोगी तू ही छियै। अरे बाप रे तेहन कर्म करैया पुतोह के सतबैया। जो गाड़ी लोन, गाड़ी लोन एते पुतोह के लक्ष्मी सब के घर में सतबै छौ तकर इएह ने गइत हेतै। आहे सब धी बेटी जहन घर अबै छै पुतोह बनि कऽ तऽ शुरू में सब नीके सपना लऽ कऽ अबै छै। सासू के माँ बुझबै, ससुर के बाप बुझबै, आ मायो बाप से सिखबै छै। लेकिन जखन सासुर अबै छै गलती से ओकरा my बाप, आ जखन सासुर अबै छै आ ओकरा गलत साउस ससुर भेट जाइ छै तऽ नीको नीको बचिया सब, नीको नीको धिया सब सासुर में जाके एहन दुष्टा भऽ जाइ छै। तऽ कनेक अपन बेटी मानि कऽ रखियौ घर में, ओ अहाँके माँ बुझत।